पवित्र शास्त्र आध्यात्मिक मार्गदर्शनक प्रस्तावक संग्रहण के रूप में परिपूर्ण अछि। हुनक उद्देश्य सभ मानव इतिहास में परमेश्वरक योजना आ हुनक उद्देश्य के प्रकट करय के अछि। तहन पौलुस कहै छथि, सारी पवित्र शास्त्र परमेश्वर के प्रेरणा सँ रचल गेल अछि आ सिखाबऽ के लेल, ताड़ना देबऽ के लेल, सुधारऽ के लेल आ धर्म के शिक्षा के देबऽ के लेल उपयोगी अछि। मुदा जे केओ परमेश्वर के अछि वएह नीक रहथि आ सभ नीक काजऽ के लेल सुसज्जित छी। आ आशक इजोत कार्यक्रम के यैह लक्ष्य अछि कि ई सभ बातऽ मे अहाँ सभ के दिशा निर्देश दियौ। आशाक इजोत मैथिली कार्यक्रम जे अहींक थिक, एहिमे हम अहाँक अभिनंदन प्रभु यीशु मसीह के मीठ आ पवित्र नामक ऊपर कऽ रहलहुँ हेँ। हमर भाई बहिन, हमरा सब एक बेर और अहाँक सन्मुख में छी, अर्थात अहाँक सन्मुख में उपस्थित छी परमेश्वरक वचनक लऽ कऽ। आजुक दिन हमरा सब पहिल कुरिन्थियोक पोथी तकर 14 अध्याय में पहुँच गेल छी आ एहि अध्यायक अध्ययन आजुक दिन हमरा लोकनि आरंभ करब। एहि अध्याय में विशेष कऽ कऽ साधु पॉल एहि बातक बताबैत छथि कि जँ अहाँक लग आत्मिक वरदान नहि अछि तहन अहाँ प्रभुक सेवकाई में अर्थात अपन लोकक सेवा नहि कऽ सकलहुँ हेँ। एहिठाम प्रभुक सेवकाई करतिया होइत अछि अपन लोकक सेवा। एहिठाम कलीसियाक जे बात बतावल गेल अछि ओ थिक कि अहाँ नैतिक स्तर में अखन तक कतेक दूर धरि गेलहुँ हेँ। साधु पॉल एहि बातक एहिठाम कहैत छथि, जँ अहाँक लग पवित्र पोथी बाइबिल अछि तऽ अहाँ तकरा एहिठाम देख सकैत छी, किएक तऽ एहि पोथी के अर्थात एहि अध्याय के 14 अध्याय थिक, तकर एक पद अहाँके बातक अभिव्यक्ति करैत अछि कि अहाँ अखन धरि कतेक दूर धरि बढ़लहुँ हेँ। आजुक संदर्भ में हमरा लोकनि देखैत छी कि मनुख जाति ततेक स्वार्थी भऽ गेल छथि कि हुनका मन में अतेक स्वार्थ भरि गेल छनि कि ओ खाली अपने विषय में सोचैत छथि, मुदा परमेश्वरक लेल बा अपन समाजक लेल, अपन गामक लेल, अपन पड़ोसीक लेल हुनका हृदय में कोनो तरहक स्थान नहि छनि। हमरा लोकनि ततेक स्वार्थी बनि गेल छी। एहि बातक अनुभव अहूँके भेल होयत। जँ अहाँ अखन धियापुता छी तऽ एहि बातक अनुभव अहाँ बादमे करब, मुदा जँ अहाँ अखन धियापुताके माय बाबू बनि गेल छी तऽ एहि तरहक अनुभव अहाँके बहुत होयत। हमरा लोकनि एहिठाम देखैत छी कि साधु पॉल कहैत छथि कि अहाँ अपना लोकक लेल जँ प्रार्थना करबाक मोन बनौने छी तऽ अहाँके आत्मिक वरदानक पाछूमे दौगऽ पड़त, मुदा हमरा सब केओ एहि तरहक काज नहि करैत छी। साधु पॉल एहि बातक एना कहैत छथि कि कलीसियाक तरहमे अर्थात कलीसियामे जतेक लोक छथि प्रभु हुनका सभक अलग अलग तरहके वरदान देने छनि, जाहिसँ सब केओ मिल कऽ अनेकतामे एकताके उत्पन्न कऽ सकी। एहि तरह हमरा लोकनि देखैत छी कि साधु पॉल मनुख जातिमे एकटा समानताक भाव उत्पन्न करबाक इच्छा राखैत छथि आ यैह इच्छा प्रभु यीशु मसीहके सेहो छनि। तकरा लेल अहाँ देख सकैत छी पहिल कुरिन्थियोक पोथी तकर 14 अध्याय आ तकर 1 पदक। हमरा सभक एक दोसर गोटेके प्यार करबाक अछि, मुदा हमरा सभक ई प्यार आत्मासँ भरल प्यार रहैक, अर्थात प्रेमक अनुकरण करू आर आत्मिक वरदानक धुनमे सेहो रहू, विशेष कऽ कऽ ई जे अहाँ भविष्यवाणी करी। अब तऽ हम सोचैत छी कि अहाँके ई बात बुझा गेल होइत कि किएक साधु पॉल चाहैत छथि कि हमरा सब गोटे आत्मिक वरदानक धुनमे लागल रही। हमरा सभक आत्मिक वरदानक प्राप्तिक लेल प्रार्थना करबाक अछि, मुदा जँ केओ प्रभुक लोक एहि तरहक वरदानक प्राप्तिक इच्छा राखैत छथि तऽ हुनका प्रार्थना करबाक छनि। अर्थात जँ केओ एहि तरहक लोक छथि आ ओ चाहैत छथि कि अनेरे हुनका वरदान भेटनि तऽ नहि भेटतनि, किएक तऽ हमरा सब जहन केकरोसँ किछु मांगैत छी तऽ हमरा सब कोना मांगैत छी, हुनकासँ विनती करैत छियनि, हुनकासँ कहैत छी कि ई चीजक हमरा जरूरत अछि, हमरा दिअ, तहने ओ अहाँसँ दैत छथि। अर्थात हमरा लोकनि हुनकासँ अपन जरूरतक बताबैत छी, तहन जहन ओ बुझैत छथि कि हँ अहाँके बातक जरूरत अछि तहने अहाँके ओ चीजक प्रदान कयल जाइत अछि। इएह स्वभाव परमेश्वरोक छनि। जँ अहाँके बुझि जेताह कि अहाँके आत्मिक वरदानक जरूरत अछि आर अहाँ एहि वरदानक सदुपयोग करबैक तहने प्रभुसँ अहाँ एहि प्रकारक वरदान पाबि सकैत छी। तहन विशेष कऽ कऽ साधु पॉल कहैत छथि कि भविष्यवाणी करबाक वरदान, ध्यान दियौक, भविष्यवाणी करबाक वरदान। तहन ई आवश्यकता भऽ जाइत अछि वा एना कहियौ कि आवश्यक भऽ जाइत अछि कि प्रार्थनाक बिनु हमरा सब कोनो तरहक वरदान प्राप्त नहि कऽ सकैत छी। एहिठाम साधु पॉल अपन सलाहमे कहैत छथि, कतऽ तऽ कुरिन्थक कलीसियाक लोकक। एक बेर आओर हम अहाँके बता दैत छी कलीसिया शब्दक अर्थ की होइत अछि। अहाँ सब तऽ जानैत छी, मुदा एक बेर आओर बुझि लियौ। कलीसिया शब्दक अर्थ होइत अछि जतऽ किछु लोग बैस कऽ, भाय बहिन बैस कऽ प्रभु यीशु मसीहसँ, परमेश्वरसँ प्रार्थना करैत छथि, वही प्रकारक झुंडके कलीसिया कहल जाइत अछि। तहन एहि शब्दक प्रयोग बेर बेर होइत तहन अहाँ बुझि गेलहुँ हँ जे कलीसिया शब्दक अर्थ की होइत अछि। प्रभु यीशु मसीह कहियो कहियो भिन्न भिन्न भाषामे बाजैके आज्ञा दैत छथि, मुदा एहि बातक ओ अनेरे करबाक लेल आज्ञा नहि देने छथि। ओ कहैत छथि कि जँ अहाँक लग भिन्न भिन्न भाषा बजैके ज्ञान अछि वा प्रभु वरदान देने छथि तऽ तकर प्रयोग अहाँ कलीसियाक बढ़ोतरीके लेल करियौक, अपना बढ़ोतरीके लेल नहि। आजुक दिन बहुत लोग भिन्न भिन्न भाषामे एहि दुआरे बाजैत छथि जाहिसँ लोक हुनक बड़ाइ करनि कि देखियौ अमुक भाय अमुक बहिन कतेक विद्वान छथि आ हिनका तरह तरहके भाषा बजबाक ज्ञान छनि। हमर भाय बहिन, ई ठीक बात अछि कि प्रभु एहि तरहके ज्ञान अहाँके देने छथि, मुदा इहो बुझनाइ बड़ जरूरी अछि कि अहाँके एहि ज्ञानसँ अहाँके मण्डलीके, अहाँके कलीसियाके, अहाँके देशके, अहाँके समाजके, अहाँके पड़ोसीके की फायदा भऽ रहल अछि। विशेष कऽ कऽ अहाँके जिंदगीमे एहिसँ की नव बात भेटल अछि। यैह बात साधु पॉल एहिठाम स्पष्ट कऽ रहल छथि। आब ध्यान देब जे अध्यायमे जकरा हमरा लोकनि पहिने पढ़ने छलहुँ हेँ ओ अध्याय छल प्रेमक ऊपर आधारित अध्याय, आर एहि अध्यायमे विशेष कऽ कऽ एहि बातक ऊपर ध्यान देबल गेल अछि कि हमरा सब प्रेमक कोना कऽ आगाँ लऽ जा सकैत छी, अर्थात प्रेमक कोना कऽ मजगूत कऽ सकैत छी। अब तऽ अहाँ बुझि गेल होबैक, हमर पूर्ण विश्वास अछि कि अहाँ आब एहि बातक बुझि गेल होबैक। आ जे दोसर भाषामे कथा करैत छथि ओ प्रभुसँ कथा करैत छथि, एहि दुआरे जे हुनक भाषाके केओ नहि बुझैत अछि। ओ भेदक बातक आत्मामे दऽ कऽ बताबैत छथि। एहि बातक अहाँ एहिठाम दोसर पदमे देख सकैत छी, अर्थात प्रभु परमेश्वर अपन लोकक बहुत तरहक ज्ञान दऽ दैत छथिन जाहिसँ हुनक लोक अपन समाजक लेल, अपन परिवारक लेल, अपन कलीसियाक लेल, अपन देशक लेल महान ठहरैक। अर्थात ई लोक बुझै कि हँ, ई तऽ भाय आ ई बहिन हमरा सभक लेल नीक काज कऽ रहल छथि आ हुनकासँ हमरा फायदा अछि। हमर भाय बहिन, जँ अहाँक जिनगीसँ केकरो फायदा भऽ रहल अछि तऽ ई कतेक नीक बात अछि। एहिसँ हम कहब कि दोसर कोनो नीक बात होइते नहि अछि। आब जँ अहाँ दोसर भाषामे बात कऽ रहलहुँ हेँ आ एहि भाषाके बुझऽवला लोक ओतऽ अछि तऽ कतेक नीक अछि कि हुनके भाषामे अहाँ बाजि रहल छी। किएक तऽ मण्डलीमे कहियो कहियो तरह तरहक लोक रहैत अछि आ हुनका एहि तरहक ज्ञान रहैत छनि, मुदा सबके नहि रहैत छनि, किछु लोकक रहैत छनि। तहन हम तऽ इएह कहब कि ओहि भाषामे जहन अहाँ बाजि रहल छी तऽ अहाँके भाषाके रूपान्तरण करऽवला ओतऽ जँ भाय वा बहिन समक्षमे छथि तऽ हुनका ठाढ़ कऽ कऽ अहाँ एहि तरहक भाषाके रूपान्तरण करा सकैत छी। एहिसँ की होइत कि हुनको ज्ञान भेटतनि कि प्रभु अहाँके कतेक ज्ञानी बना सकैत छथि। मरकुसक रचल सुसमाचार तकर 16 अध्याय आ तकर 17 पदमे एहि बातक अहाँ देख सकैत छी, आ तकरा बाद प्रेरितक पोथी तकर दोसर अध्याय 3 पदसँ लऽ कऽ 4 पद धरि आ तकरा बाद 10 अध्याय के 46 मे अहाँ सेहो एहि बातक देख सकैत छी, आ तकरा बाद अहाँ एहि बातक 19 अध्याय के 6 पदमे सेहो देख सकैत छी। एहिठाम ओतऽ बतायल गेल अछि जे यहूदी आर गैर यहूदीमे की फर्क अछि। एहिठाम एहि बातक अहाँ सुनि कऽ तमसायब नहि कि प्रभु परमेश्वर यहूदी आर गैर यहूदीमे फर्क करैत छलखिन। एहिठाम दू तरहक लोक संसारमे हमरा लोकनि देखैत छी। एक छथि जे प्रभुक ऊपर विश्वास करैत छथि आ दोसर लोक छथि जे अपने ऊपर विश्वास करैत छथि आ परमेश्वरक शक्तिके नहि मानैत छथि। एहि दुनू तरहक लोकक एहिठाम साधु पॉल फरक फरक कऽ देने छथिन, जाहिसँ हुनका बुझऽमे आबनि कि अहाँ कतऽ ठाढ़ छी। आ जे भविष्यवाणी करैत छथि ओ मनुखसँ उन्नतिक उपदेश आओर शान्तिक कथा करैत छथि। पहिल कुरिन्थियोक पोथी तकर 14 अध्याय आ तकर 3 पदमे एहि बातक बतायल गेल अछि। साधु पॉल भविष्यवाणीक वरदानक ऊपर जोर दऽ रहल छथि आ ओ कहैत छथि कि भिन्न भिन्न भाषाक बजनाइ खराब बात नहि, मुदा अहूसँ नीक ई होइत कि जँ अहाँ अपन कलीसियाक लेल एकटा नीक मनुख साबित भऽ जाउ। यैह बात साधु पॉल चाहैत छथिन। हमर भाय बहिन, हमरो सब इएह चाहैत छी कि अमुक मनुख हमरा समाजक लेल, हमरा गामक लेल, हमरा देशक लेल नीक साबित होइक। एहि बातक लेल प्रार्थना करनाइ बड उचित अछि। एकर मतलब ई नहि भेल कि साधु पॉल भिन्न भिन्न भाषामे जे बाजैत छथि हुनक ओ विरोधी छथि, से नहि। एहि बातक अहाँ नहि बुझबैक। आ जे दोसर भाषामे कथा करैत छथि ओ तऽ अपन उन्नति करैत छथि, मुदा जे भविष्यवाणी करैत छथि ओ कलीसियाक उन्नति करैत छथिन। एहिठाम साधु पॉल कहैत अछि कि जँ अहाँके भविष्यवाणी करबाक वरदान प्रभुसँ भेटल अछि तेकर मतलब इएह अछि कि अहाँ अपन कलीसियाके बढ़ोतरीके लेल प्रार्थना करैत छी आ अहाँके चिन्ता अछि कि अहाँके कलीसिया कोना बढ़ैक, अर्थात अपन मण्डलीके लेल अहाँ नीक साबित भऽ रहलहुँ हेँ। इएह बात भविष्यवाणीके वरदानसँ जुड़ल अछि। एहिठाम साधु पॉल बता रहल छथि कि जँ भविष्यवाणी करबाक वरदान अहाँके भेटल अछि तेकर मतलब इएह भेलैक कि अहाँक जिनगीसँ, अहाँक काजसँ प्रभु अहाँक लोकक बढ़ोतरी कराबैके इच्छा राखैत छथि। आब देखियौ कि कतेक नीक अवसर प्रभु अहाँके देने छथिन आ एहिमे अहूँ सम्मिलित भऽ सकैत छी। अहाँ कोनो साधारण मनुख नहि थिकहुँ हेँ। जेना हम बेर बेर एहि बातक दोहराबैत रहैत छी कि मनुखक दृष्टिमे भऽ सकै छै कि अहाँ ओतेक उचित मनुख नहि होयब, मुदा प्रभुक दृष्टिमे अहाँ महान मनुख थिकहुँ हेँ। एहि बातक दिस एहिठाम इशारा कयल गेल अछि। यैह बात साधु पॉल एहिठाम बता रहल छथि। हम तऽ चाहैत छी जे अहाँ सब दोसर भाषामे कथा करू, मुदा हम सबसँ बेसी ई चाहैत छी जे अहाँ भविष्यवाणी करू, किएक तऽ जँ अहाँ अन्य भाषामे बाजैवला छी तऽ एहिसँ कलीसियाक उन्नति भऽ सकैत अछि, मुदा जँ ओतऽ अनुवाद करऽवला रहैक। एहिठाम साधु पॉल कहैत छथि कि ओ अन्य अन्य भाषामे बजऽवलाके विरोधी तऽ नहि छथि, मुदा ओ परमेश्वरक ओहि बातक देखाबैके इच्छा राखैत छथिन जाहिसँ कलीसियाके फायदा भऽ रहल अछि, अर्थात अहाँक भाय बहिनीक फायदा पहुँच रहल छनि। हमर भाय बहिन, एहिठाम हमरा लोकनि देखैत छी कि परमेश्वर हमर छोट छोट बातक ऊपर सेहो ध्यान दैत छथि कि हमरा सब कोना कऽ अपन अपन जिंदगी में तरक्की करी आ आगाँ बढ़ी। आ जे भविष्यवाणी करैत छथि ओ परमेश्वरक वचनक ऊपर चलैत छथि, सेहो बात भेल। आ जे भिन्न भिन्न भाषामे कथा करैत छथि सेहो परमेश्वरक वचनक ऊपर चलैत छथि। मुदा साधु पॉल एहिठाम चाहैत छथिन कि कलीसियाक बढ़ोतरी बड़ जरूरी थिक। मानि लियौ जँ अहाँक आर्थिक स्थिति मजबूत नहि रहत, अहाँक नीक जिनगी नहि रहत, अहाँक आत्मिक जिनगीमे अहाँ कमजोर रहब, तहन अहाँ बहुत दिन धरि परमेश्वरक संगे नहि चलि सकलहुँ हेँ। ई बात तऽ स्पष्ट भऽ गेल होयत। तैँ हमर भाय बहिन, हम अहाँसँ आग्रह करैत छी कि परमेश्वरसँ भविष्यवाणीके वरदान मांगू, जाहिसँ अहाँ अपना लोकक लेल एकटा इजोतक कारण भऽ सकी। ज्ञान भविष्यवाणी तऽ उपदेशक बात अछि, मुदा जे बात सचमुचमे कारगर होइत अछि ओ थिक मनुख जातिके महानताके साथ भयभीत भेनाइ। आब की अहाँ कहियो भयभीत भेलहुँ हेँ? बा की एहि तरहक कोनो काज अहाँक जिनगीमे भेल अछि? बा अहाँ की निर्जीव प्राणीक जकाँ एहि समाजमे घुरैत फिरैत रहैत छी? ई बात सेहो अहाँक सोचबाक अछि, किएक तऽ जे जिनगी अहाँके प्रभुक दिससँ भेटल अछि ओहि जिनगीके बड्ड महत्व अछि। कहियो कहियो हमरा लोकनि सोचैत छी कि यौ हम तऽ पढ़ल लिखल लोक नहि छी, हम तऽ अडना एकटा मजदूर थिकहुँ हेँ, हमरासँ की भऽ सकैछ बा हम समाजक लेल की कऽ सकैत छी, हम तऽ अपन परिवारेक लेल बोझ छी। एहि तरहके निर्घिन बात, एहि तरहक निराशाक बात अहाँके आर निराशाक दिस लऽ जायत आर अहाँ प्रभुसँ अलग भऽ जायब। किएक तऽ प्रभु अहाँके जन्म देने छथिन, तहन हुनका एहिमे कोनो उद्देश्य अछि, अर्थात अहाँके जन्मक पाछामे प्रभुक उद्देश्य छनि कि अहाँ प्रभुक लेल काज करू। आर जँ अहाँ प्रभुक लेल काजे नहि करै छी तहन अहाँ निर्जीव भऽ सकलहुँ हेँ। यैह बात आजुक दिन साधु पॉल एहिठाम बता रहल छथि। एहि तरह जँ अहाँ निर्जीव वस्तु आर जिनकासँ शोर निकसैत अछि, जेना भेल बाँसुरी अर्थात वीणा, आ तकरा बादमे एहि तरहक शोर करऽवला वस्तु, अर्थात एहि दुनूमे जँ फरक नहि हुएक तऽ अहाँ कोना कहबै कि वीणाक शोर थिक वा ई बाँसुरीके शोर थिक। एहि तरह अहाँ फरक नहि कऽ सकलहुँ हेँ। एहिठाम साधु पॉल बता रहल छथि कि हमरा सभक जे भिन्न भिन्न प्रकारक वरदान प्रभु देने छथि, एहि वरदान देबाक पाछामे परमेश्वरक यैह उद्देश्य छुपल छनि कि कलीसियाक बढ़ोतरी होइक आ जे प्रेम हमरा सभक बीचमे अछि ओहिमे खूब मजगूती आबैक। आ जँ तुरहीक शब्दक साफ नहि हुएक तहन अहाँ लड़ाइक हेतु तैयार कोना कऽ होयब? एहि तरह एहिठाम साधु पॉल बता रहल छथि 7 आ 8 पदमे कि हमरा सभक अपन अपन लड़ाइके लेल तैयार होयबाक अछि। आब यहू बातक अहाँ कनिक दोसर रीतिसँ नहि लेब। एहिठाम शारीरिक लड़ाइके बात नहि भऽ रहल अछि, एहिठाम आत्मिक लड़ाइके लेल बात चलि रहल अछि कि हमरा सभक शैतानक संगे लड़बाक अछि, जाहिसँ हमरा सब केओ प्रभुक दृष्टिमे मजगूत बनि कऽ हुनका सन्मुखमे आबि सकी। यैह बात आजुक दिन विशेष कऽ कऽ साधु पॉल हमरा सभक बता रहल छथिन। आ जौं अहाँ तुरहीसँ निकलल बातक बुझैत छी तहने अहाँ लड़ाइक लेल तैयार होबैक। इहो बात बुझनाइ बड़ जरूरी थिक कि परमेश्वरक तुरहीक शोर की थिक। आब तुरही एक तरहक बाजा छलैक जाहिसँ पुरना कालक कालमे लोक लड़ाइक लेल तैयार होइत रहैक। आजुओक दिनमे एहि तरहक बाजा थिक, मुदा तकर नाम बदलल अछि आ हमरा लोकनि जानैत छी कि जेना जेना युग परिवर्तित भेल जायल अछि बहुत किछु परिवर्तन होइत अछि, मुदा प्रभु जेना पहिने छलाह तहिना आजुओक दिनमे छथि। पवित्र पोथी बाइबिल कहैत अछि कि परमेश्वर नहि बदले वाला प्रभु थिकाह। एहि बातक अहाँ मलाकीक पोथी तकर 3 अध्याय आ तकर 6 पदमे देख सकैत छी। ओतऽ बतायल गेल अछि कि हम तऽ प्रभु थिकहुँ हैं, हम नहि बदलब। एहि तरह अहूँ जँ जीवसँ साफ साफ कथा नहि करब तऽ जे किछु अहाँके लेल भऽ रहल अछि से सबटा बातक अहाँ बुझि सकैत छी। आ विचार अछि कि हमरा सब कतऽ छी वा हमरा सभक काज नीक भऽ रहल अछि कि नहि। आ जेना साधु पॉल पवित्र पोथीक माध्यमसँ हमरा सब गोटेक सिखौने छथि ओहि रीतिसँ हमरा सब अपन अपन जिनगीके चला रहल छी कि नहि, ई सबटा बातक ऊपर विश्लेषण करनाइ बड़ जरूरी अछि। आ जँ हमरा सब अपन अपन बातक विश्लेषित नहि करैत छी तहन एहिसँ हमरा सभक कोनो फायदा नहि होइत। संसारमे केतबो प्रकारक भाषा किएक नहि होइक, मुदा ओहिमे सँ कोनो बिनु अर्थक नहि होइत अछि। इहो बात सत्यक अछि, किएक तऽ संसारक जतेक तरहक भाषा थिक ओ प्रभुएक दिससँ एहि संसारमे आयल अछि, मुदा सब भाषाके अपन अपन अर्थ होइत अछि। अहाँ ई नहि बाजि सकैत छी कि अमुक भाषा बड्ड छोट थिक वा अमुक भाषा बड्ड पैघ थिक, से बात नहि। सब भाषाके अर्थ होइत अछि। एहि बातक आदर एहिठाम साधु पॉल कऽ रहल छथि। ओ कहैत छथि कि नहि, सब तरहक भाषामे अहाँ प्रभुसँ प्रार्थना कऽ सकलहुँ हेँ, सब तरहक भाषामे अहाँ आत्मिक वरदानक लेल प्रभुक सन्मुखमे जाकऽ गिड़गिड़ा सकलहुँ हेँ। ई सबटा बात मुदा कलीसियाक बढ़ोतरीके लेल जँ अहाँ कऽ रहल छी तऽ बड्ड उचित होइत। पहिल कुरिन्थियोक पोथी तकर 14 अध्याय आ 10 पदसँ लऽ कऽ 12 पदमे अहाँ एहि रीतिसँ देख सकैत छी। एहि संसारमे बहुत प्रकारक लोक अछि आ तरह तरह के भाषा भाषी सेहो छथि आ हुनका एहि सबसँ आगाँ जेबाक छनि, तहन अहाँ किएक पाछाँ जाइत छी? एहिठाम प्रभुक यैह वचन कहैत अछि कि हमरा सब जतऽ ठाढ़ छी ओतय नहि रहब, मुदा हमरा सब गोटेके आगाँ जेबाक अछि। जँ हमरा सब अपन अपन जिनगीमे आगाँ नहि बढ़ि रहल छी तऽ सेहो प्रभुके नीक नहि लागैत छनि, किएक तऽ पवित्र पोथी बाइबिल कहैत अछि कि हमरा सब केओ जेना कि आत्मिक बातमे आगाँ बढ़ि रहल छी ओहि तरह हमरा सब गोटे सब बातमे आगाँ बढ़ी तऽ ई बात प्रभुके नीक लागथिन। हमर मित्रवर, यैह बात आजुक दिन साधु पॉल एहिठाम स्पष्ट कऽ रहल छथि कि प्रेमक आधार मानि कऽ हमरा लोकनि प्रेमक मजगूत कऽ कऽ प्रभुके अपन अपन हृदयमे मजगूतीके साथ समा सकैत छी। किएक तऽ यीशु मसीह कहलनि कि हम तऽ अहाँके द्वारिपर आबि कऽ ठाढ़ छी, जँ अहाँ द्वारि खोलब तहने तऽ हम अहाँके घरमे आबि आ आसन ग्रहण करब। तहन की हमरा सब प्रभुके आसन ग्रहण करबाक लेल जगह देने छियनि? की हुनका बाजने छियनि कि यौ प्रभु, अहाँ हमरा हृदयमे चलि, एहि तरहक बातक निर्णय आब अहीँके लेबाक अछि। एहि तरहें जे कारण दोसर भाषाके बजैवला लोकक सन्दर्भमे थिक, साधु पॉल एहिठाम कहैत छथि कि अहाँ अपन अपन भाषामे प्रभुसँ प्रार्थना कऽ सकैत छी आर परमेश्वरक वचनक बुझि सकैत छी। पहिल कुरिन्थियोक पोथी तकर 14 अध्याय आ तकर 13 पदक जँ अहाँ पढ़बैक तऽ एहि बातक आओर विशेष रीतिसँ बुझि सकैत छी। तैँ एहि कारणे जे दोसर भाषा बाजैके लगमे छथि आ प्रार्थना करैत छथि, ओ एहि भाषाक अनुवाद सेहो कऽ सकैत छथि। अर्थात ओ कहैत छथि कि जँ अहाँ दोसर भाषामे कथा कऽ सकैत छी तऽ अहाँ करू, मुदा ओतऽ अनुवादक जरूर रहैक, जाहिसँ कलीसियाक लोकक एहि बातक फायदा होइक कि अहाँ प्रभुक संगे छी। यैह बात स्पष्ट भऽ जाइत अछि। एहिठाम साधु पॉल अपन कथाके बड उचित रीतिसँ बाजि रहल छथि जे अपन वरदानक प्रयोग अपन अपन कलीसियाके उन्नतिक लेल करू। हमर भाय बहिन, हम चाहैत छी कि एहि बातक अहाँ एक बेर आर सुनियौक कि जे वरदान प्रभु अहाँके देने छथि, अपन वरदानक प्रयोग अहाँ अपन अपन कलीसियाक बढ़ोतरीके लेल करियौक। साधु पालक इएह इच्छा छनि आ प्रभुक सेहो आन्तरिक इच्छा इएह छनि कि जे किछु हम अहाँके देने छी, एहिसँ अहाँ अपने टा नहि मुदा अपन समाजके, अपन गामके, अपन देशके सेहो अहाँ बढ़ोतरी करियौक। आ जँ हम दोसर भाषामे प्रार्थना करी तऽ हमर आत्मा प्रार्थना करैत अछि, मुदा हमर बुद्धि काज नहि दैत अछि। साधु पॉल एहिठाम कहैत छथि कि बहुत लोक संसारमे एहनो छथि कि जहन ओ प्रार्थना करैत छथि तऽ प्रार्थनामे ततेक लवलीन भऽ जाइत छथिन कि हुनका स्वयं अपन सुध बुध नहि रहैत छनि कि ओ कोन भाषामे प्रार्थना कऽ रहल छथि। अहू बातक साधु पॉल एहिठाम सम्बोधन करैत छथि, समर्थन करैत छथि। ओ कहैत छथि कि जँ अहाँ दोसर भाषामे प्रार्थना कऽ रहलहुँ हेँ आ लोक नहि बुझि रहल छथि, तहन कलीसियामे जँ केओ ओहि भाषाके बुझऽवला छथि तऽ हुनक ई काज छनि कि एहि भाषाके प्रार्थना जे अहाँ कऽ रहल छी तकर अहाँ अनुवाद कऽ दियौक, जाहिसँ जतेक लोक कलीसियामे बैसल छथि हुनका एहि बातक ज्ञान भेटनि कि हँ, अमुक भाय वा अमुक बहिन जे भाषामे प्रार्थना प्रभुसँ कऽ रहल छथि ओहिमे हमर कतेक फायदा अछि। एहिठाम आत्मिक फायदाक विषयमे साधु पॉल बाजि रहल छथिन। हमर भाय बहिन, हमरा सब विशेष कऽ कऽ आर्थिके फायदामे रहैत छी आर आत्मिक फायदामे बड्ड कम रहैत छी, किएक तऽ हमरा लोकनि ई बुझैत छी कि जहन हमरा सभक लग धन सम्पत्ति रहत तहने हमरा लोकनि जीवित रहि सकलहुँ हेँ। बहुत जरूरी अछि धन सम्पत्ति भेनाइ, घर भेनाइ, ई हम नहि कहै छी कि नहि, मुदा अहूसँ बढ़िकऽ जरूरी अछि कि अहाँक सम्बन्ध आत्मिक रीतिसँ प्रभुक सङ्गे कतेक गहराइ धरि पहुँचल अछि। अहाँ जँ बड्ड नीकसँ प्रभुक धन्यवाद दैत छी तऽ एहि बातक अहाँ दुखि सकैत छी जे प्रभु अहाँक सङ्गे छथि। हम अपन परमेश्वरक धन्यवाद करैत छियनि जे ओ हमरा एहि बातक ज्ञान देने छथि कि हम हुनकासँ प्रार्थना कऽ सकी। साधु पॉल एहिठाम कहैत छथि कि हम अपन प्रभुक धन्यवाद दैत छियनि कि ओ हमरा एहि बातक ज्ञान देने छथि कि हम हुनकासँ प्रार्थना कऽ सकी। तहन कलीसियाक बढ़ोतरीके लेल हमरा सब गोटेके मिल कऽ प्रार्थना करबाक अछि। दोसर भाषामे 10,000 कथासँ नीक होइत कि अपन भाषामे अहाँ 5टा कथाके सिखियौक। साधु पॉल एहि बातक एहिठाम 17 पदसँ लऽ कऽ 19 पदमे कहै छथिन। तहन आउ हमरा संगे अहूँ परमेश्वरक वचनक देखियौक कि दोसर भाषामे 10,000 कथा कहैसँ ई हमरा आर नीक जानि पड़ैत अछि जे हम दोसर भाषाके सिखबाक लेल बुद्धिसँ 5टा कथाके सीखी वा बाजी। एहि बातक ओहिठाम 19 पदमे कहैत छथि। तहन आब अहाँसँ विदा होइके काल भऽ रहल अछि, हमरा विदा दिअ, जे किछु बचि गेल तकरा पर हमरा लोकनि दोसर दिन कथा करब आ प्रभुसँ प्रार्थना करब। अहूँ प्रार्थना करू आ हमरा एहिठाम पाती लिखनाइ नहि बिसरायब, जेना लिखैत रहैत छी लिखैत रहब। यीशुक नेह सैद घड़ी अहाँक जिंदगीमे बनल रहैक। आमीन। हमरा विश्वास अछि कि ई कार्यक्रम अहाँके लेल लाभदायक सिद्ध भेल अछि। हम चाहै छी कि अहाँ अपन आशीषके हमरा संग साझा करू। जँ अहाँके नजीक बाइबलसँ जीवनसँ सम्बन्धित कोनो प्रकारके प्रश्न भऽ सकै अछि तऽ अपन समस्याके लेल प्रार्थना करबाके लेल जँ चाहै छी तँ हमरा फोन पर जरूर सम्पर्क कऽ सकै छी। परमेश्वर अहाँ सभके एकटा सुखद आनन्दित दिन प्रदान करैक।